केना आठी हमर ठीक तो अपन कहना। हमर नया नया ठीक बियाह है। कैले है। हम्म झकास चल रहल है। झकास चल रहल हौ। हाँ। एगो बात कहियो। कथी? अरे कनिया तो ठीक ठाक हो। हाँ। लेकिन तोर ससुराल ढंग नहीं पकड़ल। कैला कते बढ़िया त है। एकटा बात कहते घड़ी के देलको रो, बड़ बढ़िया हौ। हमर सार देलकी है। ए सार देलको। बहुत बढ़िया। आ बाइक देने है। नया बाइक देखली हमर? नहीं। अपाची रे 160। ए अपाची देलको। बढ़िया बात देलको त। अरे हमर ससुराल धनिक मनिक है, कुछो कमी नहीं। जाइ छी त एते मान दान करी, एते इज्जत से। हाँ। बात छोड़। आ तोहर ससुराल सार केहन भिखमंगा हम कि बाराती के स्वागत नहीं कर सकल को। तब हम करिए की? ओने ससुराल जे सातो बियाह हम देलको कथी? तोर बियाह भऽ गेलो 1 लाख, बुझले ना? कुछो नहीं देलको, कुछो नहीं, सबके बेइज्जती कर पठेलको बाराती के। कहियो कथी, हम अपने मजबूर छली तभी। केना छै बेटी? ठीक छै? हाँ, तो नीक जकाँ छी ने? अपने खेत ने छलै, आलू सब भेल, कहलियै आलूओ लऽ कऽ केकरो पठेबै, लेकिन ई आदमी सब नहि भेटै है ने। अच्छा दियादनी सब मानदान करैया? हाँ, सब कोई बड़ नीक माने। बड़ बढ़िआँ, भगवान अहाँ कहिना जुड़ाबे, अहिना फुलाबे। की करबै, गरीब माय बापके तऽ उएह आशीर्वाद रहै है ने। अच्छा ठीक है, लू बेटी लू, रखै छी। केकरा से बतियाइ छलियै? माय से। हाँ? माय से बात करै छलियै। माय से बात करे आते टाइम मिले अहाँके? कथी भेलै? कथी भेलै? केहन खटखट खानदान है, कथी में देला बियाह में? हाँ? अब बीतल बात सब छोड़ू ना, जे जुड़ली हमरा माय बाबू के से तऽ देबे कइलकन। अब जे घरियो ने देला एकोटा ने सिकरियो कथू, बता के नहीं जुड़े या? कम से कम जमाई के तो घरियो दे के चाही, सिकरियो दे के चाही, सबके दे है। तो दो देत न, रुकू ना। कहिया मर जेबै तब देतै? सारा पैसा चढ़बै ले। हाँ, जीवन से बोलित रही छी। काथी जेवन से बोले है? काथी बोला काथी? माय गई। हैं? आ एना केला करै छी, पागल त नहीं भऽ ए गेली? पागल हम नहीं भेल, पागल तोर मतार बाप आलो, बुझला ने? केला मारै छी हमरा अपने माने? चल उठ, उठ तू, उठ उठ ना। नाटक नाटक हमारा बेटी में पता, बुझला ने? हाँ, पागल भऽ गेली की? हाँ, हम पागल भ गेलियै, पागल खाना जाके मात्रे मा टाइम। कथी भेलै? कथी कथी भेलै? केना एना होइ है देखियौ घर में? ने दीदी, अपने मने मारे हमरा आबि कऽ ओने। की भेलै, केना एना करै छियै? मारते नहीं, एकर मतार बाप के कथू जुड़बो नहीं केले दैला। तो दऽ देती ने, कहने छी हम माय के। कहिया देतै? सहिए कहै है, सब बड़ा ताना मारित रहे, कुछो नहीं लेलकै, कुछो नहीं लेलकै। सबके बियाह भेलै, बाइक देलकै, रुपैया देलकै, सोना चानी देलकै, एकरा मतार बाप के ओहो नहीं जुड़े है। जुड़ भिखमंगा भिखमंगी के धिया पुता हेतै, कथी जुड़तै? हमरा तऽ तखने मन छलै कि एकरा दुआरे बियाह नहि करैती, लेकिन दोसर के बात पर हमहूँ लागि गेली। सब अहाँ के अहूँ के लिए बुझलियै ने, अहाँ नहीं जे करती ना तऽ हम करबो नहीं करती। ए कहलियै हमर मामा के बेटी से कहलू तऽ नहि केलियै, ओते धनार छलै उ सब। ए चुपू, हम माँ बेटी पे जाइ छी। कारी है, कारी है तऽ कथी, गोर है तऽ धो धो के चटतै। लिउ, एक रुपया नहि लेलक। देते तऽ ओकर बाप हमरा पीठ नहीं लड़ाओ, नहीं तऽ हम चपलिया देबै सार। फोन कर ना, फोन कर ना, कहीं ना देते, फोन कर। यो बौआ ये, उ चप्पल बेकार में गेला, नाश करै छै। एकटा मोटका लाठी राखू, बुझलियै? ओहि से मारू। ओढ़ देबै कपार। हाँ, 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 ई हमरा नैहरा से आयल है। मतार बाप एगो टेबुल कुर्सी नहीं जुड़ल दे। टेबुल कुर्सी कथी जुड़तै? बोले एगो सुतै ला चौकियो ने देलकै। कतऽ से देतै? बजर खसुआ सब तऽ भुइयां में सुतै छलै, भिखमंगा सब, कंगाल पति सब, कतऽ से देतै चौकी? उ चीज तऽ सपना के बात है। एकटा कुछो सनेसो लड़ुओ लेने आइती ना तऽ बुझ जतियै कि बेटी पे जमाई पे माया है। देखी ना केना हफी हफी मारे है, हफी मारे है। आ छोड़ी काट के बहुत नहीं। एकटा सनेसो नहीं जुड़लो आय, कंगाल कहीं का, केहन कंगाल के बियाह भऽ गेल हमर देवर के, छी। हेलो my. कथी भेल? कैला कोन छै? नहि, सब कोई हमरा मारे अब मिल के। मारल कौआ गा कैला मारल कौआ? दया सब लागी कैला रे तू कथू देली है? कहीं कथू नहीं बोले दल के तोहर बाप मतार कंगाल के बेटी छे तू। देखी बेटी, हमरा ओते औकात नहीं रही जे हम सब सामान देब। अब वही ला वो मारे है, दियादनी सब कथी कहै है, सब गोरा लागल है। ओकरा सनिया सार लग नहीं एलु कहियो। देख बेटी, जेना होते तेना हम तोरा घर पर अबै छी। अब ओहिके बाद देखेबै जे ई मौगी कते काजक चीज है। पहिले बियाहे कर दिन में जमे पूरा दूध के दूध आ पानि के पानि छुटिया देने रही। ओते यार ओते राखे छी। बज्जर खसौ धऽ कऽ गान्ही वाला यार के बियाह कर दिन में बालू कुछो नहीं चाही, कुछो नहीं चाही। अब भऽ गेलै तऽ आब कथी है, बोइन कहै जे भजा भजा कऽ हमरा खाइतो। रुक देखबै छी। बेसी हरियाल बुझाइ छै रौ। तो तोरा जकाँ कला तार रहबै सुखायल बड कहै छलै हमरा ससुराल में ई देलकै उ देलकै ना। हाँ। हमहूँ देलियै अपना घरवाली के डोज, हमरो अबै ससुराल से दहेज। दहेज अभी है? हाँ, हमर साउस लग के अबै, की बुझाय तोरा? जाइ छी या देखै छियै जे ओकरा भार के जरूरी छलैया तेना ओकरा भार हम पुरेबै आ तब हमरा बेटीके मारलक एकर बदला नहि लेली तऽ फेन की नहि। आँय, जब हम ढौए गनि कऽ करती तब हम ओहन बौना बिलाइ कैला करती? हमरा बेटीके कथी खराबी छलै? कनिका जाय दे पहिले हमरा, हम देखा दै छियै। कतऽ गेलै बेटी? मेजमान गे बेटी छै। माय मेजमान कतऽ गेलू? चलि एलियै। हाँ चलि एलियै। खुश रह सोहागवती पुत्रवती। कतऽ हो निर्लजा मेहमान के बाजा आ दियादनी के बाजा? आँय, बगैर सैती में हमरा बेटी के कोई पीटत? कनिका यह बताइए तऽ भार भार देली आ भार खतै भरि कल्ला फुला लेतै। बज्जर मुँह ने गिरेली तऽ फेर की नहि हमरा बेटी के लोक हुथत बजाता। तो शांत रह, कहीं सुधुआ मुँह कुत्ता चटै है, जते चुप रहू तते हमरा बेटी के लोक दुख दे। बजा कल्ला। गोर लागै छी। गोर आइले रहू यहाँ यहाँ के हमरा कहबे नहि करू, फुटले एखने सोहाइ छी। आँय बन परोर कहीं के हमरा बेटी के दुख कथी के दै छी यहाँ से कहू तऽ? देब नहि। कथी के? कथी देली अहाँ हमरा? कथी दे? कथी देली बियाह में? यदि हम बियाह में दितियै तऽ बानर लड़का खोजतियै कि सुंदर लड़का खोजतियै? सुंदर आँय? खोजला छुछुनर के केना खोजलियै? छुछुनर के खोजलियै तऽ गरीब रही। गरीब रही। ए, ई दिन दुपहर आबि कऽ कथी हल्ला करै छी घर में? हल्ला नहि करै छी। अहाँ के मतार बाप देला जे अहाँ लग धन सम्पत्ति है। हाँ। हमरा लग में नहीं है तै ने एते सुंदर बेटी के बनर मुँहा से बियाह ओते करेलियै। मोट के कारा कैला पेरने छलै केने छी कैले? अपना शख से बुढ़ारी में नहीं सेवा करब तऽ अपने से राखब। बात नहीं है। हाँ। अपना ला रखते मखटी है, बेटी के कैला देते? कैला देबै? कोनो बेटी के साँय है लुत्ती चुच्छी लागल है, ओकर जमीन जथा बिलटल जाइ है जे देबै? नहि दी। हमर बेटी के यहाँ दीदी छियै, भार ला कहलियै, वह भार अनलियै, भार खोल। हाँ तऽ ओते जोर से कैला बजै छियै? नहि बजबै, कैला बजबै? बेटी वाला छी तऽ नीचा मुड़ी गोतने रहब ना। सब कैला तऽ तन तन के बात रहै छियै। गाल फुटि गेलौ बौना, गाल फुटि गेलौ। ओना नहि कहियौ माय जी। तऽ कैला ओ ओकरो हम माइये होबै ना, साउस छियै तऽ दूगो गारि नहि तऽ माय पड़बै? छियै, सार नहि छी से अहाँ मजाक करब। माय के माय के आधा माय जकाँ है, सार नहि होइ है। हाँ बैसू ना, बैस, अहाँ संस्कार नहि बैसत तऽ कम से कम। खोलू खोलू यहाँ खोलू। बैस ना। बड़ छलिया बात छलिया तैया एना कैला करै छै गे? एना कैला करै छै? यहाँ ती उमकी चलि गेलौ बा। गए हम कहलु झाड़ि दै छी तऽ। कौआ अहिना हम बैठती। ये माय बड़ जी, बड़ बड़। माय जी, छोट लड़का। दान दहेज दऽ के नहि भेजली, कम से कम कनि बुद्धि तऽ दऽ के भेज दियै। आँय ओहो नहि भेजलियै। कोनो जोग रखने छै, कोनो जोग रख सुगर के गुने नीपा जोग ने पोता जोग। हाँ तब कहू। खोलू भार। खोलू। बैस बैस, कोनो बात नहि माय जी, हम दान दहेज ला नहि कहै छी, कहै छी कनिया है, नया कनिया है, कोई औतै नहि भार लऽ के, दही भार चूड़ा लऽ कऽ। खीर पूरी कुछो। औतै, आब जकरा मनुख है से ने लऽ कऽ औतै। हमरा अहाँ लग घर तऽ में नहि कुत्ता है से? कोई नहीं है हमरा। अहाँ कथी बानर छियै से? तऽ हम ही दौड़ दौड़ कऽ आयब। तऽ माय बियाह छी तऽ लोक भेलै करा दै है बेटी जाठी के जे जेतै अपन साँइ कमौतै खुश रहतै कि मतारे बाप जे मोटा ढोबैत रहतै। तऽ एकेटा बेटी केला जनमौली, दोसर एगो बेटा बेटी। बेटी केला नहि जनमौली। अहिना यहाँ सन के चौतरी रहती तब ने 10 गो जनमैती। हमर साँइ जवानिये में बौर गेल। एहन एहन रहतै तऽ बौरे जेतै कि एहन के मुँह थोड़ी देखतै। खाउ ने मुँह के बिलाय जकाँ बनेने छी कि चाट है चुपुटा बडबै छी बड़ सब छलियै केरा लड़ू केरा लड़ू तऽ लोक केरा लड़ू खाओ। ठीक है, कोनो बात नहीं है भार। खा ई कथी है? की जाने के लिए कथी बुझा घर में नहीं जुड़े है। घर में नहीं जुड़े है, केरा खुआ के मार दू ला। कैले देखी तऽ देखी गे मार गे। खाओ कैले खैया खाओ ना अपना खाओ ना केरा अपन केरा खाओ। यहाँ खाओ। केना या खाइ करू। छियौ? लू ना खाओ। खाओ ना हम केना खाओ। नहीं नहीं यहाँ के एक गो केरा बुझा खाओ। गे खाओ। गे मार गे। खाओ ना। है ओना खाओ केना ना। करै छी जबरदस्ती? खाओ ना। या रखा या रखा यहाँ। सुनो ओहन काम नहीं करू हम ओहन काम नहीं करू तो कैला ना जबरदस्ती कर है। नहीं जमाई हल्ला करे छै ओकरा खिया देलियै। केरा नहीं खाने है कहीं से। अहूँ माय के खाओ कथी खाओ बोलैया? खाओ जाओ। खाओ खाओ लग दैया। खाओ खाओ। भैया देखलियै। के कतै परान तऽ छोड़ा देब एके गो केरा ने। गरीब छी नहीं जुड़ैया ई मानि सकै छी। एहिके मतलब ई नहि है जे हमरा बेटीके लोक दुख देत। पाकल तो है ओना मीठ तो है। खाओ खोइचो खा लू। खाओ ना आ के नहीं जुड़े खाओ ना। बेसी नहि फन फन करू। है गौवा घरुआ सब अहाँ सब टोलबैया छियै। हां टोलबैया। अहाँके गाँवमे इहे नियम है जे गरीब दुखिया बेटीके बियाह होइ है तऽ ओकरा कंठ चापि चापि कऽ बोलू सामान ला। आँय नहीं यदि हमरा जे जुड़तै तऽ हम एहने जमाइ करती हम बिख पटरी। आँय करैला भरुआ जकाँ देह है चीर देबै आ मसाला भरि देबै यहाँ। हे ओना नहीं बाजियौ। अरे छोटका पिए। है बुझलियै, लेकिन दिमाग से बड़ बड़का है। कथी के हल्ला भरल है? देखै छियै मौ अथी मर्दन भी मौगी आबि कऽ तऽ लड़ाई झगड़ा के है वो? के रहतै? पीपी के साउस है। ए तोर सास हौ? हां मर्दनमी साउस हे दिमाग ना हो। केना बजै है देखियौ गाँव के इज्जत इहे है। हे अपना खुशी से नहीं देती बेटी के। आ चुप बेसी नहि बाजू। हे कथी ने बचतै देखियौ त अठीबा के कते बढ़िया घड़ी दे रहे कथी कहे कोन घड़ी रोलेक्स के घड़ी उहे। 1.5 लाख रुपया के हाँ। जूता देने है, बाइक देने है, सोना चांदी देने है, गला में पैसा देने है। हाँ। अच्छा एक मिनट, तू हमर देखल चीज के ले हाँ आय रे हमर के धन संपत्ति हो तोरा अपन हार देखने छे बियाह भ गेल इहे बड़का बात हो आ ई सब ना अपना पैसा किने छियै। ए ए ए आम के चूसल आठी कथी अहाँ अपन आदमी भ के जे ओकरा सबके सपोर्ट करै छी नीक लगे अहाँके? अथी सपोर्ट नहीं करबै, दहेज लेना पाप है। हम 1 रुपया दहेज नहीं लेने छियै। ए बाप रे बाप, अपन माता से पुछलियै। हमरा बियाह हमरा नहीं मालूम है। देखियौ जे जकरा दै है आब हमरा लगबे नहीं जुड़ल तऽ की करू एके गो केरा छिमी के ढौआ छलै एके गो लऽ कऽ एलियै। हाँ ये तऽ मगर यहूँ सब बड़ा खराब छियै, दान दहेज नहीं देलकै तऽ की भऽ गेलै? यहाँ के बेटी देने हबे नहीं। ए केना अहाँ दल बदलू नेता जकाँ बदलि गेलियै? आय रे सर तू केना तू हमरा चढ़ा बढ़ा देली आ तू हमरे हाथ से हमरा घर वाली के पिटाई खिया देली। से बात नहीं, तोरा हम जजी छल तो कते दिमाग हमर डरी से तू ले ना तू और काम केला कहिया कथी कहियो तोरा आँख खोल दुआरे। गलती अहीं के गलती कहै छी दोसर दोसर के देखाउंस नहीं करू देखाउंस नहीं करू, अपना चक्कर में हमरो बर्बाद कर भौजी ए पिफी दिया त कहै छियै अहाँ अपना बियाह में कथी सब रियन ने बोलू त। 4टा मछिया नहीं आनै छी बस 4 गो मछिया पा त नहीं मछिया ओइ जमाना में कते महंग छलै। हमर बाप अपने हाथ अहाँ के बाप मदर के छोड़ देलक त चाहे छै अपना दियोर से सब चीज मंगवाबी। सुनू हम एके गो बात कहै छी हमरा नहीं जुड़ैया हमरा नहीं सर सनेस होइया तै चलते हम नहीं अबै छी। यदि मंजूर है तऽ हमर बेटी के राखू आ नहीं तऽ हम अखने जरे जरे लऽ कऽ चलि जाइ छी। कतऽ लऽ के जेबै? कतऽ लऽ कऽ चलि जेबै? अहाँके जे दुनिया सिखबैया से करै छी। मनुख रहिती तऽ करिती। अहाँ तऽ दिल पर लऽ लेली, अहाँ तऽ ओना नहीं होतै आब नहीं होतै। अहाँ खाली खीर पूरी पठैते रहू ने टाइम टाइम में, आब कुछो नहीं कहबै। आ बौआ हेतै खीर पूरी फेन हेहरू नहीं भऽ जेतै बौआ। हाँ तऽ समय पर जहिया हमरा होतै तहिया ओहिना हमरा मारपीट तऽ नहि है ना, हमरा है ना, हमर हेहरू भऽ जेतै हमरा पठा देब। देखियौ हमर नैहरा कते से नहीं निर्लज्ज अबै तऽ तोहर हम कथी दियादनी करू? होगा। हां तऽ से भेल एकटा ई हमर कायदा वाला नैहरा से बात नहीं भेलै। अबै तऽ हम कथी दोसरे के आस पर रहबै? अच्छा ठीक है, हमरे भले हम एहिठाम रहि कऽ बना सोना कऽ खिया देब। बस। हो प्रेम से कभी सब चीज देती है ना, जब मारबे पिटबै डटबै तऽ गलत बात है। हे तू अपन ज्ञान अपना घर वाली के दिए निकाल सारा मगज से। समझा बुझा देबै सब गोरे मिल के हमरा बेटी के दीदी दुख होतौ नहि तोरा। दियै। होतै हमर जे टोला घरवाली के सम्हारि के राख। लड़ू लऽ जाउ ना। आँय? माय जी लड़ू लऽ जाउ। छोड़ि दो ना, भैंस खा लेतै, कथी करबै। हमरा माय भैंस नीक कतऽ से है? जइहे। अहीं खा ले बौआ, खा ले लड़ू। हे आब ओना नहि डाँटबै मारबै पिटबै, बुझलियै? नहीं तऽ हमहूँ सब आयब ओकरा मतार के कहि के फेर झगड़ा करबा ए, देब घर। जा ओकरा मत के बड़ बजबे वाली छै। निकल। चुप लो। चुप ना। समाज में रह के है तऽ समाज के हिसाब से रह पड़ले ना। अहाँ के कारण से, अहाँ के बोली पट्टी से चढ़ोला से हमहूँ बिगड़ गेल छली। तो नहीं चिंता नहीं करे कनिया, आप कुछो नहीं कहबे, खाली माय के कहिया कनी खीर पूरी पठा देते, हमार हेहरू भ जेते ना बौआ। हाँ अब नहीं मार पीट, प्यार करो। आबै छी हम। जाओ घर, कत कत जाओ ना, घर में जाओ ना, जाओ ना घर में जाओ ना, गेट लगाओ ना। एकरा सबके चक्कर में हमरो घर वाला के पता चलते तो हमरा पीट देगा माय के।